बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। पूर्व मंत्री शाह अख्तियारक घेरा में भ्रष्टाचार विरुद्धक अभियान में लगला पर अख्तियार से धमकी आयल पूर्व मंत्री शाह के आरोप। चारि दलक सहमति विरुद्ध छोट दल सभाक प्रदर्शन जारी। आषाढ़क पहिल सप्ताह भीतर संविधान सभा के निर्वाचन संभव रहल प्रमुख निर्वाचन आयुक्त सभा कहब। तेसर अंतर्राष्ट्रीय तमांग सम्मेलन आइ काठमांडू में शुरू। सरकार द्वारा नेपाल ऐन निगम के 1 करोड़ रुपया देबय के निर्णय। आषाढ़ भीतर चुनाव हैत कांग्रेस सभापति पौडेल के कहब। पूर्व भौतिक पूर्वाधार तथा यातायात राज्य मंत्री संजय शाह के संपत्ति अख्तियार छानबीन करबला अछि। शाह गैर कानूनी रूप से संपत्ति आर्जन केने कहैत संपत्ति छानबीन कयल जायत राष्ट्रीय सतर्कता केंद्र अख्तियार दुरूपयोग अनुसंधान आयोग के बुध दिन पत्र पठौने छल। केंद्रक सूचना अधिकारी शेर बहादुर ढुंगाना पूर्व मंत्री शाह अकूत संपत्ति आर्जन केने प्रमाण सहित उजरी अलाक कारण हुनक संपत्ति छानबीन कर अख्तियार में पत्रचार केने जानकारी देने छल। सब प्रमाण पत्र देखला पर मंत्री शाह अकूत संपत्ति आर्जन केने देखल गेला कारण भ्रष्टाचार निवारण ऐन 2059 अनुसार अकूत संपत्ति में छानबीन आ कार्रवाई कर अख्तियार में पठौनी अछि। सतर्कता केंद्र स्रोतक अनुसार टकला नाम से चिन्हवाला संजय शाह के नाम में 10 वर्ष पहिने धनुषाक लोहना गाविस 7 में 10 दूर जगह मात्र रहल छल, मुदा 10 वर्ष एम्हर से वो 5 अरब से बेसी के संपत्ति आर्जन केने सतर्कता केंद्र जनौलक अछि। शाह धनुषा क्षेत्र नंबर 4 के पूर्व सभासद समेत रहल अछि। सभासद सभक 4 वर्षक कार्यकाल में संसदीय बजेट मार्फत प्राप्त होबला वार्षिक 10 लाख रुपयाक दर से जमा 40 लाख रुपया समेत अपने नाम से प्रयोग केने केंद्र जनौलक अछि। केंद्रक अनुसार वह वर्ष विद्यालय सब में कंप्यूटर लगायत खेलकूद सामग्री समेत वितरण समेत नहि क नक्कली बिल बना क जिला विकास समिति में पेश क विद्यालय में कोनो सामग्री द क अनियमित किसिम सँ रकम अपने उपयोग केने केंद्रक दावी रहल अछि। सरकार गठन में भेल सहमति के विरोध करैत आइ सेहो किछु छोट दल सब आंदोलन जारी रखलक अछि। काठमांडू के शांति वाटिका में भेल विरोध सभा में पुलिस आ प्रदर्शनकारी बीच झड़प भेल छल। प्रदर्शनकारी सब राष्ट्रपति रामवरण यादव आ प्रमुख दल सभक पुतला दहन करय लगलाक बाद प्रहरी हस्तक्षेप कयला पर झड़प भेल छल। पुलिसक लाठीचार्ज के क्रम में किछु प्रदर्शनकारी समेत घायल भेल छल। प्रमुख चारि शक्ति प्रधान न्यायाधीश खिलजा रेग्मी के अंतरिम मंत्रिपरिषद के अध्यक्ष बनौला बाद नेकपा डैश माओवादी सहितक छोट 34 दल आंदोलन शुरू केने छल। एहि बीच नेकपा डैश माओवादी के नेतृत्व में रहल गणतांत्रिक संघीय मोर्चा आई काभ्रे में समेत राष्ट्रपति आ प्रधानमंत्री के पुतला दहन केने छल। नेकपा डैश माओवादी, नेकपा एकीकृत मातृका यादव समूहक नेकपा माओवादी, क्रांतिकारी कम्युनिस्ट पार्टी आ संघीय लिम्बुवान परिषद लगायतक दल सहभागी संयुक्त मोर्चा बनेपा के 4 पाटो में आई बेरिया 4 बजे राष्ट्रपति डाक्टर राममणि यादव प्रधानमंत्री खिला रेग्मी के पुतला जलाउने छल। पूर्व भौतिक योजना तथा निर्माण राज्य मंत्री समेत रहल मधेसी जनता कार्यक्रम लोकतांत्रिक नेता संजय शाह भ्रष्टाचार विरुद्ध के बात उठौला पर अख्तियार दुरूपयोग अनुसंधान आयोग से अपना के समाप्त करे के धमकी आयल आरोप लगौने छैक। शाह आइ राजधानी में पत्रकार सम्मेलन क धनुषाक सरकारी निकाय में भेल भ्रष्टाचार के विषय में अपने आवाज उठौला पर अख्तियार के कार्यालय के लैंडलाइन से अपना के कर्मचारी फोन क अख्तियार विरुद्ध गतिविधि कयल गेल कहैत समाप्त करे के धमकी आयल ओ खुलासा केने छलखिन। आवश्यक पड़ल त कल डिटेल लाइव के प्रमाण पत्र सेहो प्रमाण सेहो पेश करऽ के बतबैत राज्य मंत्री शाह भ्रष्टाचार विरुद्ध लड़बाक लेल प्रोत्साहन केनाइ दुख देनाइ रहल उपराग व्यक्त केने छलैक। जिला प्रहरी कार्यालय काभ्रे अवैध हथियार संकलन अभियान शुरू कलाक बादो प्रभावकारी होबय नहि सकल बताओल गेल अछि। अभियान शुरू भेल 2 हप्ता बीत चुकलाक बादो जिला में केओ हथियार नहि बुझौने छैक। फागुन के तेसर सप्ताह से कार्यालय सह स्थानीय संचार माध्यम से सूचना प्रकाशन आ प्रसारण क अभियान शुरू केने छल। कार्यालय अपना संग रहल भरुआ बंदूक पिस्तौल लगायतक हथियार 35 दिन भीतर नजदीकक प्रहरी कार्यालय में बुझावा आग्रह केने छल। तहिना माथत के प्रहरी चौकी आ इलाका प्रहरी कार्यालय मार्फत गांव गांव में सूचना समेत टाइस के हथियार बुझावा आग्रह कयल गेल छल। जिलाक 23 प्रहरी चौकी तथा 4टा इलाका प्रहरी कार्यालय आ जिला प्रहरी कार्यालय मार्फत गांव गांव में सूचना साटल गेल छल। जिला प्रहरी कार्यालय सब संग भेल अवैध हाथ हथियार बुझावा 35 दिने सार्वजनिक सूचना जारी व्यक्ति में कलाक बाद धमाधम हथियार बुझावा के क्रम जारी रहल अछि। पुलिस सूचना जारी क 22 दिनक समय में पाखापानी राकू बबिया चौर घर गाविसर दुथान ट्रूभेल बोर सहित 15 थान हथियार प्राप्त भेल जिला प्रहरी कार्यालय म्याग्दी के प्रहरी न्याय परीक्षक मुकुंद हमारी ने जानकारी देने छलखिन। प्राप्त हथियार सार्वजनिक कर आई जिला प्रहरी कार्यालय में पत्रकार सम्मेलन के आयोजन करैत प्रहरी न्याय उपरीक्षक महारेशिनी से सार्वजनिक सूचना जारी कला पर 5 सब स्वफुर्तुत रूप से हथियार बुझावा लागल बतौने छलखिन। जिलाक दुर्गम क्षेत्र गुड़चा मुदी आ मुन्ना लगायत गाविसो में समेत सब सामान के अवैध हथियार प्रहरी समक्ष बुझावा इच्छुक रहल बुझबा में आयल अछि। पूर्व प्रमुख निर्वाचन आयुक्त आयुक्त सभा असारक पहिल सप्ताह भीतर संविधान सभा के निर्वाचन संभव रहल बतौने छलखिन। दल सब यदि निर्वाचन के पक्ष में रहल अछि त निर्वाचन कराबऽ कोनो बाधा नहि रहल हुनक सभक कहब छलनि। रिपोर्टर्स क्लब आई आयोजना के साक्षात्कार में अवै निवर्तमान निर्वाचन आयुक्त अजय प्रसाद यादव एहिसँ पहिने सरकार घोषणा केने अगहन आ वैशाख के पहिल हप्ता भीतर निर्वाचन संभव नहि रहल बतौने छलखिन। उपराष्ट्रपति परमानंद झा देश के राज्य पुनर्संरचना के तैयारी भ रहलाक कारणे आब सम्प्रदाय के पहिचान आ सम्मान होबाक बतौने छलखिन। विभिन्न देश में रहल तमांग समुदाय के संस्था अंतर्राष्ट्रीय तमांग परिषद के तेसर अंतर्राष्ट्रीय सम्मेलन के उद्घाटन क्रम में बढ़ैत उपराष्ट्रपति झा सबके जाति समुदायक सम्मान नहि भेल त देश समृद्ध नहि भ सकत बतौने छलखिन। राज्य पुनर्संरचना भ रहल समय में एहि विषय के गंभीर रूप में लेबऽ पड़ैत जोर दैत तमांग समुदाय के सभ्यता एशियाक महत्वपूर्ण अन्य सभ्यता मध्य के एक रहलाक कारणे राज्य सही रूप में व्यवहार करऽ पर धारणा रखने छलखिन। परसू धरि चलयवला सम्मेलन के उपराष्ट्रपति परमानंद झा खुला मंच पे उद्घाटन कयने छलखिन। विश्व भरि के समस्त तमांग सब एकजुट हो तमांग पहिचान आ संस्कृति प्रवर्धनक लेल संपूर्ण ध्यान केंद्रित करू कहावला नारा सहित शुरू भेल सम्मेलन के विभिन्न 18 देशक 800 प्रतिनिधि सब सहभागी रहल जानकारी प्राप्त भेल छल। सम्मेलन में नेपाल, भारत, भूटान, हांगकांग, दक्षिण कोरिया, कुवैत, कतार, यूए लगायतक देशक प्रतिनिधि सब सहभागी रहल अछि। पेट्रोलियम पदार्थक आपूर्ति सहज कर सरकार नेपाल ऐन निगम के 1 अरब रुपैया देबऽ के निर्णय कयलक अछि। काल्हि साँझ बैसल मंत्रिपरिषद के बैसार से ईंधन के सहज आपूर्ति के लेल रकम देबऽ के निर्णय कयलक अछि। निगम रकम पाबऽ लगलाक बाद ईंधन के आपूर्ति सहज हेबाक निगम जनौलक अछि। नेपाल भारतीय आयल कॉर्पोरेशन के मात्र 80 करोड़ तिरब बाँकी रहल अछि। तेना काल्हि के बैसार संवैधानिक परिषद के कास कर्तव्य अधिकार आ गणपूरक संख्या सहितक ऐन के संशोधन सहित स्वीकृत करऽ लागल अछि। बैसार निर्वाचन आयोग में रिक्त पदाधिकारी सबके नियुक्ति के तीव्रता देबा के संवैधानिक परिषद संबंधी अध्यादेश जारी कर पहल सेहो करत बताओल गेल अछि। नेपाली कांग्रेसक उपसभापति रामचन्द्र पौडेल अषाढ़ महीना भीतर संविधान सभा के नया चुनाव होबा के दावी केने छलखिन। नेपाल प्रेस यूनियन नुवाकोट शाखा नुवाकोट के विदुर में आयोजना केने पत्रकार सम्मेलन में उपसभापति पौडेल चुनाव कराबऽ गठन कयल गेल खिलराज रेग्मी के नेतृत्वक सरकार अषाढ़ भीतर चुनाव करऽ के बतौने छलखिन। अषाढ़ में चुनाव नहि भऽ सकल तऽ अगहन महीना धरि में चुनाव होबा के पौडेल के कहब छलनि। नया संविधान सभा के समाप्ति के विषय में दल सब बीच कोनो विवाद नहि रहलाक कारणे आब बनऽवला संविधान सभा सँ संविधान जारी कऽ छोड़बाक पौडेल बतौने छलखिन। एहिसँ पहिने के संविधान सभा सँ संविधान जारी करऽ नहि सकल प्रति मानवीय त्रुटि के एकटा अंश रहला सँ आब गलती नहि दोहराबऽ के पौडेल प्रतिबद्धता व्यक्त केने छलखिन। रेग्मी के नेतृत्व में चुनावी सरकार गठन एकीकृत नेकपा माओवादी के नहि भऽ कांग्रेसक त्याग रहल पौडेल के कहब छल। छोट दल सब चुनावी सरकारक विरोध केनाइ चुनाव देखऽ के डराय वाला सबके कायरता रहल टिप्पणी केने छलखिन। नेकपा एमाले के उपाध्यक्ष वामदेव गौतम वर्तमान सरकार राजनीतिक निकास के एकमात्र विकल्प रहल दावी केने छलखिन। प्रेस चौताई ललितपुर शाखा आई केने नवनिर्वाचित पदाधिकारी के सम्मान तथा बधाई कार्यक्रम में बैठ उपाध्यक्ष गौतम गतिरोध के गति देवा के एकमात्र माध्यम के रूप में वर्तमान सरकार के प्रस्तुत केने छलखिन। राजनीतिक संकट समाधान के लेल चुनाव एकमात्र विकल्प रहल बतबैत गौतम स्वतंत्र आ निष्पक्ष निर्वाचन कराबऽ लेल वर्तमान सरकार के दोसर विकल्प नहि रहलाक कारण दल सबके समझौता करऽ पड़त जानकारी देने छलखिन। वर्तमान अवस्था में प्रधान न्यायाधीश नेतृत्व के सरकार एकमात्र अचूक उपाय रहला सँ दल सब गलत कयलाक कारणे एहि प्रचार में नहि लागा आम संचार माध्यम एवं बुद्धिजीवी समक्ष गौतम के मांग छल। प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में अंतिम चुनावी मंत्री परिषद गठन के विरोध में नेकपा डैश माओवादी सहित 34 दल काल्हि से चरणबद्ध आंदोलन शुरू कर लागल अछि। माओवादी केंद्रीय कार्यालय बुद्धनगर में काल्हि बैसल 34 दलक बैसार से प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में सरकार गठन असंवैधानिक भेल कहैत ताहि के विरोध में काल्हि से आंदोलन करऽ के घोषणा केलक अछि। बैसार से मधेसी मोर्चा सहित प्रमुख 4 दल प्रधान न्यायाधीश के चुनावी सरकार के नेतृत्व दऽ के देश के निर्दलीयता तरफ लऽ जाय के दुष्प्रयास केने ठहर करैत ताहि के भंडाफोड़ करऽ के निर्णय केलक अछि। आंदोलन के कार्यक्रम अंतर्गत बैसार से काल्हि 4 गते काठमांडू सहितक देश के प्रमुख शहर सब में विरोध प्रदर्शन करऽ के 5 गते पूर्व सभासद संघ अंतर्क्रिया, 6 गते नेपाल बार एसोसिएशन नागरिक समाज आ बुद्धिजीवी संघ अंतर्क्रिया कार्यक्रम करऽ के तय भेल नेकपा माओवादी के सचिव देव गुरुङ जानकारी देने छलखिन। आब एकटा अंतर्राष्ट्रीय प्रसंग। संयुक्त राष्ट्र संघ अमेरिकी ड्रोन हमला पाकिस्तान के सीमा क्षेत्र ऊपर के अतिक्रमण रहल निष्कर्ष निकाललक अछि। पाकिस्तान में अमेरिकी ड्रोन हमला के प्रभावक संबंध में अध्ययन करल संयुक्त राष्ट्र संघ के एक टोली पाकिस्तान में भऽ रहल अमेरिकी ड्रोन हमला सँ सुरक्षा नहि भऽ सीमा अतिक्रमण केने निष्कर्ष निकाललक अछि। ड्रोन हमला के विषय में अध्ययन करऽ पाकिस्तान में रहल संयुक्त राष्ट्र संघीय टोली के प्रमुख वेन इमरान पाकिस्तान के अनुमति बिना अमेरिका लगातार जारी रखने ड्रोन हमला सँ पाकिस्तान में एखन धरि 3460 व्यक्ति के मृत्यु भऽ चुकल तथ्यांक सार्वजनिक केलक अछि। मुदा विश्लेषक सब ड्रोन हमला में अमेरिका के पाकिस्तानक मौन समर्थन रहल बतौलक अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 30 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। पूर्व मंत्री शाह अख्तियारक घेरा में भ्रष्टाचार विरुद्ध लगला पर अख्तियार से धमकी आयल पूर्व मंत्री शाह के आरोप। 4 दलक सहमति विरुद्ध छोट दल से प्रदर्शन लगबाक जारी। असारक पहिल सप्ताह भीतर संविधान सभा के निर्वाचन संभव रहल प्रमुख निर्वाचन आयुक्त सभा कहब। तेसर अंतर्राष्ट्रीय तमांग सम्मेलन आइ से शुरू। सरकार द्वारा नेपाल आय निगम के 1 अरब रुपया देबऽ के निर्णय अषाढ़ भीतर चुनाव हैत कांग्रेस उपसभापति पोरले के कहब। एहिक संग आजुक जानकी समाचार एतहि सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबेटा करब। ताहि के लेल सुनैत जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।